छोड़ि देलखिन। आइ नीतीश सरकारके कारण महिलाके रोड पर बैसऽ पड़ि रहल छै। जे महिला घोघ तानि कऽ घरमे रहै छलै, ओकरा रोड पर किछु लोभ देखा कऽ बैसा देलखिन आ अखन रोड पर उतारि देलखिन महिला। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ लाइव मिथिला न्यूज देख रहल छी। अखन हमर सबके मौजूदगी मधुबनीके समाहरणालय के ठीक सामने धरना स्थल पर है और देख सकै छी माले के बैनर अंतर्गत एतऽ दूटा अहाँके बैनर मिलत, जे एकटा रसोइया संघके और दोसर जे छै आशा कार्यकर्ता सबके। एतऽ जे छै विरोध प्रदर्शन कयल जा रहल छै। एम्हर रसोइया सबके मात्र 1650 में अहाँके लगैया हिनका सबके जे अपन जीविकोपार्जन करै छथि कि देशमे बिहारमे डबल इंजनके सरकार छै और डबल इंजनके सरकारमे बहुत सारा एहन कमी लगैया जे हमर सबके लागि रहल है जे अखनो मधुबनीमे रसोइया संघके और आशा कार्यकर्ता सब ई एक रसोइया सब संघ सब वाला सब छनि जे बुझबे कर छी स्कूलमे मध्याह्न भोजन बनबै छथिन, दोसर आशा कार्यकर्ता जे धूपमे घुसि चलि कऽ पोलियोके ड्रॉप पियबै छथिन और कहीं ना कहीं अपन जे छनि सेवा करै छथिन। लेकिन बिहार सरकार और नीतीश कुमारके आँखि पर जे छै पट्टी बान्हल छै। आ हिनका सबसँ बात करै छी और जानकारी लै छी। आ हिनका सबके धरना एतऽ कयल जा रहल है, समाहरणालयके घेरावो कयल गेलैए, की मुद्दा लऽ कऽ कयल गेलैए, की बात लऽ कऽ कयल गेलैए, सब बात करै छी और जानकारी लै छी। आइ अपने सबके द्वारा जे छै समाहरणालयके घेराव कयल गेलैए, परिचय एक छोट छिन कहि दियौ। जोगिंदर यादव हमर नाम भेल, बिहार राज्य विद्यालय रसोइया संघके जिला सचिव। आइ हमरा सबके जे कार्यक्रम छै जे पूरा बिहारमे ई कार्यक्रम भऽ रहल छै। आइ रसोइयाके आओर आशा फैसिलिटेटरके दुनू संयुक्त ज्वाइंट आइ धरना प्रदर्शनके कार्यक्रम भऽ रहल छै। हमरा सबके अब मांग छै अलग अलग, हुनकर मांग अलग छै, हमरा रसोइयाके मांग अलग छै। अहाँ रसोइया संघ से छियै? रसोइया संघ से। तऽ रसोइया के की बात छै और की लऽ के अहाँ सब आइ समाहरणालय के घेराव केलियै यऽ, एहि पर किस बात करल जाउ? आइ रसोइयाके जे मांग छै जे हमरा सबके 12 सूत्री मांगके लेकर हमसब जिला मुख्यालय पर मधुबनीमे आइ दिनांक 20 मई 2025 को हमसब जिला डी एम साहबके जे ई 12 सूत्री मांग पत्र आइ सौंपैके छै। पहला मांग छै जे विद्यालय रसोइया का न्यूनतम मजदूरी का गारंटी किया जाए और हर साल इसमें महंगाई भत्ता की वृद्धि प्रतिशत में किया जाए और 1650 रुपया मानदेय को बढ़ाकर तत्काल 10,000 रुपया किया जाए। केंद्रीय किचन को खारिज कर एनजीओ को मध्याह्न भोजन योजना से बाहर किया जाए। साल में 10 महीने के बजाय 12 महीना के मानदेय का भुगतान किया जाए। शिक्षा विभाग की अनिवार्य अंग बन चुकी है विद्यालय रसोइया को शिक्षा विभाग से चतुर्वर्गीय कर्मचारी का दर्जा दिया जाए। पाँचवा, रसोइया को टेंड ड्रेस में साल में 2 जोड़ा सूती साड़ी, ब्लाउज व पेंट कोट के साथ दिया जाए। रसोइया को सामाजिक सुरक्षा स्कीम के तहत 3000 रुपया पेंशन दिया जाए। जब तक पेंशन नहीं मिलता है रिटायरमेंट बेनिफिट दिया जाए। सातवां मांग छै हुनकर रसोइया को दुर्घटना बीमा व स्वास्थ्य बीमा का लाभ दिया जाए। रसोइया को साथ सम्मानजनक व्यवहार किया जाए, बात बात पर निकाल देने का धमकी नहीं दिया जाए। एहन भऽ रहल छै जे बहुत विद्यालयमे हेड मास्टर साहब सब जे छथिन जे रसोइयाके बहुत दबाव दै छै। जी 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 एतेक दबाव दऽ रहल छै जे ओकरा तऽ ओ अबै छथिन 6 बजे आ रसोइयाके कहथिन जे अहाँ 5 बजे आउ। विद्यालयके झाड़ू लगाउ, ताला खोलू, बर्तन साफ करू, खाना बनाउ, बच्चा खेलकै ओकर प्लेट साफ करू, तकर बाद सारे जब तक विद्यालयमे हम छी ता तक एहि जग बैठल रहू। पानिके जरूरी अइ हमरा यहाँ पानि आनि कऽ दिअ, चाय बना कऽ पियबैत रहू। जँ अगर मास्टरके कहनीमे जे रसोइया नहि छै, अगर नहि रहतै हुनकर बात करतै तऽ ओकरा नाना प्रकारके ऑब्जेक्शन लगा कऽ ओ रसोइयाके हटा दै छै। एहन समस्या रसोइयाके भेल छै। तऽ एहि सब लेल हमसब कहै छियै रसोइयाके जे हुनकर छै जे बात बात पर अहाँ निकाल बाहरके जे काम करै छी ओहिपर रोक लगाउ। चलू, बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ सबके बता दी जे रसोइया संघ से अभी बात केलहुँ हँ जे एहि साइडमे अहाँ सबके पता लग पता देख रहल छी जे रसोइया संघ के द्वारा धरना कयल जा रहल है। वही ओतऽ आशा कार्यकर्ता दीदी सब जे छनि हिनका सबके द्वारा एतऽ रोज जता रहल छनि। अहाँके बुझल हैत जे एतऽ जे छै मधुबनी जिलाके विभिन्न प्रखंडसँ एतऽ महिला सब आयल छथिन आओर अपन अपन बात राखऽ लेल आयल छथि। आशा दीदी सब एतऽ बैठल छथिन आओर हिनका सबके मांग छै की छै से जानि लै छी आओर बात करै छी। आइ की की मुद्दा लऽ कऽ अपने सब आइ धरना कर रहल छी? 7 सूत्री मांग छै। पहिले छोट छिन एक परिचय दऽ दियौ। हम जूली कुमारी, मधुबनी जिला के आशा कार्यकर्ता के अध्यक्ष। जी, की की मांग लऽ कऽ आइ छियै? समाहरणालय के सेहो घेराव केलहुँ अहाँ सब। हमर सबके 2023 में सरकार से लिखित समझौता भेल रहै कि 1000 पारितोषिक के कैंसिल कऽ कऽ 2500 रुपया मासिक मानदेय आशा के देल जेतै। से हमरा सबके 2 साल भऽ गेल, एखन तक नहि लेटर भेटल, नहि पैसा भेटल। ओकर बाद 6 माहसँ लम्बित समयसँ हमरा सबके पैसा नहि भेटल है, जाहिके कारण हमर सबके बच्चा सबके इसकुलसँ फीसके कारण निकालल जा रहल अइ। घरमे कोनो सामान खाइके लेल, पीबैके लेल खरीदारीमे दिक्कत भऽ रहल अछि। तकर बाद सरकारसँ हमसब मांग करै छियै हमर सबके उम्र सीमा जे छै से 60सँ बढ़ा कऽ 65 साल कयल जाय आओर रिटायरमेंट पैकेज 10 लाख रुपया देल जाय और पेंशन दियल जाए। 2023 में हुए समझौते के अनुरूप आशा और आशा फैसिलिटेटर के मासिक मानदेय 1000 से बढ़कर 2500 रुपया से बढ़ाकर 10,000 रुपया करने के संबंधी आदेश विलंब निर्गत किया जाए। पिछले 6 माह से लंबित मानदेय का भुगतान अभिलंब किया जाए और इसके लिए दोषी अधिकारियों की जिम्मेदारी की तय किया जाए। पिछला सारा बकाया का भुगतान करते हुए पोर्टल व्यवस्था में सुधार किया जाए। रिटायरमेंट की उम्र सीमा 65 वर्ष किया जाए। सेवानिवृत्त के समय 10 लाख का रिटायरमेंट पैकेज दिया जाए तथा अनिवार्य मासिक पेंशन की सुविधा दी जाए। आशाओं को विभिन्न तरह के कामों के लिए जो प्रोत्साहन राशि मिलती है उनका पुनरीक्षण किया जाए। विविध हो कि पिछले 10 वर्षों से इसमें कोई वृद्धि नहीं हुई है। केंद्र सरकार और राज्य सरकार सम्मानित विमर्श के आधार पर आशा और आशा फैसिलिटेटर के लिए 21,000 रुपये बेसिक न्यूनतम मासिक मानदेय निर्धारित किया जाए। हेल्थ एंड वेलनेस सेंटर की जुड़ी आशाओं देय राशि का भुगतान पोर्टल के माध्यम से किया जाए और इसमें आशा फैसिलिटेटर को भी जोड़ा जाए। ई मुद्दा लऽ कऽ अहाँ सब छियै, 7टा मांग लऽ कऽ आइ बैठल छियै। की लगैया बिहार में डबल इंजन के सरकार छै, नीतीश कुमार मुख्यमंत्री छै, महिला के सपोर्ट लऽ कऽ, वोट लऽ कऽ नीतीश कुमार मुख्यमंत्री के कुर्सी पर बैठल छथिन, की लगैया ओकरे चलते अहाँ सबके जे छै नजरअंदाज कयल जा रहल है? हाँ, हमरा सबके अपने तऽ गद्दी पर हमसब महिला के लऽ कऽ बैस गेलखिन, लेकिन महिला के रोड पर उतारि कऽ छोड़ि देलखिन। आइ नीतीश सरकार के कारण महिला के रोड पर बैसऽ पड़ि रहल छै। जे महिला घोघ तानि कऽ घरमे रहै छलै ओकरा रोड पर किछु लोभ देखा कऽ बैसा देलखिन आ अखन रोड पर उतारि देलखिन महिला के। अभी फिलहाल कतेक सैलरी अहाँके? हमरा सबके किछु सैलरी नहि अखन अइ, नहि। नहि किछु सैलरी नहि। बंधुआ मजदूर के तरह भरण पोषण घर के केना करै छी? बंधुआ मजदूर के तरह छी। किछु 50 रुपया एगो काम के, 10 रुपया एगो काम के, 5 रुपया एगो फॉर्म के, 300 रुपया डिलीवरी के, अहिना कऽ कऽ किछु किछु मजदूरी बना बना कऽ हमरा सबके दै छथि। ओहो 6 महीनासँ हमरा सबके नहि भेटल है। बहुत बहुत धन्यवाद जानकारी देबऽके लेल। आओर एतऽ देख सकै छी बंधुआ मजदूरी, जेना कहि कऽ अखन कहलखिन हेँ जे बंधुआ मजदूरीके तौर पर हमरा सबके यूज कयल जा रहल है और 100 रुपया, 150 रुपया, 300 रुपया दऽ कऽ हम अपन घरके भरण पोषण करै छी। एहिमे की लगैया अहाँके? कोनो भी अहाँके कोनो भी अमीर घरके आदमी एतऽ नहि बैठल छै। एतऽ जते भी बैठल छथिन सब गरीब तबकाके लोक बैठल छथिन और अपन हकके लेल एतऽ लड़ाइ लड़ रहल छथिन। सबके एक एगो अनुरोध है कि माननीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी, आप महिला का वोट लेके मुख्यमंत्री की कुर्सी पर बैठे हैं, लेकिन फिर भी इस महिलाओं का आप निवारण नहीं कर रहे हैं, इनके मुद्दा को नहीं सुन रहे हैं। वीडियो के कनी बेसी से बेसी शेयर करब। बहुत बहुत धन्यवाद।